असगरे हम काम करैत करैत तबाह भए गेल छी। ई बच्चो के लेती अखनी तऽ नहि एते दिए छै लते आ ई लेलकै ने मुड़ी मोचरा कतऽ बौआइत रहै छै भरि दिना था नहि जाउ जुआ खेलै लए पछाड़ी बेहाल रहै छै तास तास बैट बॉल की की खेलना घुरैत रहै छै भरि दिन। अभी तक जिम्मेदारी नाम के चीज किछो नहि एलै एकरा दिमाग। देखी ने कते बच्चा अथी करै छै। चुप भए तोर बापे निकम्मा छौ की करबी ओहिना होइ छै। ओहो बाप रे बाप ये दामन केना उघार न छियै। बाप रे बाप सुखा हमर हमरा जगह छै नि बिल्कुल या अहाँ जगह जिंदगी में हेबो न करत। अहाँ कारी खुट खुट छियै हमर बेटा बेटी देखै। बाप रे बाप अहाँ चुका या काम करती एकदम कहै छै कि एते अहीं के तब जे ना देखो त लागबे न कर हम अंगना में लोग छियै। त अहाँ लोग छैये कत से देखै छै हमर धिया पुता नै छी। धिया पुता जरूर अहाँ के छै लेकिन अहाँ जगह नै भेल बुझलियै। बाप रे कुला कुला देबै छै ना कते तेल कुट देबै एकरा ये देबै नै अहाँ के एको बेर फुर्सते नै पकड़बै बच्चा के तेल कुट देबै। घंटे घंटा पर तेल देबै बाप एते के लगरै छै चमड़ा देखियो अखन नया चमड़ा छै। नया चमड़ा छै त कथि करै छी तेल गरम गरम नै छै कि नै ये। हां ये गरम छै तेल जा त चुपचाप। अरे लावन करे के लामू खेलाबै छियै कथि ले छै जा काम पर ए लावन ये देखै छी ओरना ओरना जे भोरे से हम कथि ले भोरे से ओरना ओरना छियै पहिले गरमे आ गेलै लाबू नै रुकू न दै छी लाबू नै ये रुकू न दै छी ए लाबू न मजा पिनाबै छै ना करत कहू ये धिया पुता अहाँ भए गेलियै लागै छै। बाप रे बाप बड़ा भीड़ से भेल छै। बड़ा भीड़ से भेल आइ बुझै छी से बात नै नै हमरा भीड़े ने भेल छै जना लाबू नै ये नै ये नै दाब जाओ ए लाबू नै के जाओ हमर बेटी देखै छै नै कान दे ये नै ये कान लग लाबू एक बेर लाबू लाबू नै ये रुकू न यार देखै नै छै एना कर जाते छै ने यार तू टांगा टूट दे ये हम नया नया सीखना छै त नै जात बना कर आ तर में केहन टांगा टूट जेता ना के करै छै ये चुप टांगा टूट जेता नै बुझै छै टूट जेता हम नै बुझै छी रो त एको टका पैसा कौड़ी नै छै बाप सुने आ देखियो तनिका पूरा दम भाग लिया त सब पूरा दम लगा छिवे आ दे पर आ मोगी छी आ बुझै छी से बात। लाबू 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 जो काम काज करू रुकू न दै छी। बाप रे टक टक हमरे दिसन ताकै छै अहाँ देबे न करै छै। टक टक अहाँ दिसन ओहिना ताकै बुझलियै नि चाहै छै जे अहाँ कखनी एतऽ से रुकू दै छी नीक से लिअ कते भोटिया टोटिया दै छै यो चारै छै मुँह झाँप दियौ बोलू मुँह कथी झाँपबै पागल छै यार। बाप रे बाप लिअ लाबू नि ये हां हां ए कानै छै यार देखले काने लगल लाबू नै काने लगले देखै छियै। हां त हमरा लगल आबै नै छै हम जे छै गाम पर घुरे आबै छी काने लगले या घुमल जाइ छै गाम पर। बाप रे पकड़ू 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 ए ए रेडी स्टार्ट होल पकड़ू नै रुकू ओ ओ चुका हमर एकटा बच्चा के चुप कराल हेबे न करैया बड़ो नै कान थे ये देखी काने हां हां मारवी जो मैं ये सो बाप रे खाना रे जहर समझ बच्चा के बाप रे मुहे घोमरे ने करत रखन यार त कानबै छै ना ना जा त जा चुपचाप कनि छाउर काट दियो चुली में। बाबू जइने में रहे तइने भए गेलै छाउर काट दियो कनि दोनों एके रंग निकल गेलियै जा न छाउर काट दियो ने कनि ये लाबो हम कान में करत हम ही लाग हम छोड़ तोड़ नहीं करो कान अहाँ के मुंह देखै त डर होइ छै एकरा जाउ न जाउ न त से निकलू न त छाउर काट दियो न you वरना दे डर होइ जेतै बेर से देखै छै कान लगलै नै आब लाबू त नै कानै छै छोड़ दियो आब लाबू नै कान लाबू न देखै छै नै कान लाबू नि हां हमरा काम सब सारे कर लियो नै कान लागल बक कान लगल जा त चुपचाप जा हम चुप कर छै बच्चा के जा जल्दी छोड़ तोड़ कर दियो एना करू नि ये चुप जा सुते दियो त सुतले लेबै हम हां नै सुतले हम बाद में लेब अहाँ लेबै न त भागि जेतै बच्चो हमर छाउर काट दियो कनि जल्दी हम तब लार लगाबै सुता दियो तब हम उ सब ने छाउर काटू न त बुझ लियो अहाँ खाइ ले नै जाबो। हां नै जेब हम जा छाउर काटि ले जाब हम जा न त अपनो सब चाहै छी अपन मन यूट्यूब चैनल के ऑडियो वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे तो हमर चैनल अपन मन के सब्सक्राइब करू और हाँ घंटी के निशान दबाना नहीं बिसरब। जय मिथिला जय मैथिल जय मैथिल जय मैथिल जय मैथिल।